ले ले गई रारी गई मार दल के हम दाई भग दे ई कहैत रहै छै हमर दियादनी जे छै जे हमर स्या कमबै छै विदेश मे आ हमर स्या नहि कमबै छौ हमरे स्या से तऽ चलै छौ घर दुआर सब कुछ बड़ा फैशन मे रहै छी ने आइ तोहर सब फैशन नहि झाड़ि देलियौ तऽ फेर कथी लए हमे पका पका कऽ दैत रहबै गरम गरम धीपल दैत रहबै खाय लए आ ई बैठ कऽ एकदम पलङ्ग तोड़तै पलङ्ग पर सुतल रहतै आइ तऽ तोहर पलङ्ग केकरा से बन बनाइ छी कि केकरा से बजै छी केकरा से बजै छियै हम नौकर छियौ तोहर बाप के जे बना बना कऽ देबौ खाय लए हैं नौकर तू केकरा कह केकरा कहबै नौकर नौकर तू कहली केकरा किया हम बना बना के खाय लए देबै सबके के बनेतै तऽ के छी, बनेतै? छोट भए के आयल छी तऽ तू नहि करबी तऽ के हम करबा तऽ छोट भाय के की छोट भाय के टांग के तर में रखबी टांग के तर हैं? रहै छी तू टांग के तर रहै में। छी की जानै छी बहुत तोहर? बहुत सही लेलियै आब नहि सही के छै सब कथी? दिना बना बना के देबै उठतै सुति के 10 बजे हाँ, महारानी तोरे बनबऽ पड़तौ तोरे बनबऽ तू की समझै पड़तौ। छी जे हम आ, हम आबै बना छै। के तोरा खिया खाइ लए देबौ? बुढ़िया के आबै छै कथी बुढ़ियो के नहि बुढ़िया छोड़बै लए कथी आ नहि करै छी? तोरा छोड़बो पहिले तोरा से निपटबो तब बुढ़िया हमरा से से कथी निपटबो निपटाबी? हमर घरवला कमबै छै अखन एक घरवला लाख टका- कमबै छै कथी कमबै छै घरवला 1 लाख टका महीना पठबै छै घरमे 1 लाख टका? एकटा कानोमे लगेने छी से हमही कीन के आनि दै छियै सब अच्छा चीज। तू कीन के राख देली 1 लाख कमबै छौ तऽ किया ना बिल्डिंग ठका लेलको घरवला बिल्डिंग ठकबै कथी लए से अखनी बना देबो घर दुआर अखन हमर छाँट से- लेला ठाक खाली लेला ठाक लेला तऽ इएह चाहै छी बुझै बैंक छी। में जमा कर कर के पैसा हाँ, राखै छी आ बैंक में हमर जमा से कए कऽ। कमबै छै से घर पर जोड़ कोन चीज तोर के से आके सिएतै भरि दिना दारू पियैत रहै छौ भरि ताश दिना खेलैत दारू रहै छौ अच्छा घरवला कमबै छै खेत में के करै छै काम खेत में खेतमे- उपजा के के दै छौ करतौ तऽ की करतौ करतौ पेट ने मे तऽ की खेत करतै कतऽ से- आ तऽ महारानी आबै जकाँ छै बैठल बुढ़िया रहै के छी से। कहै छै कथी बैठल रहै कथी छी करतै बुढ़िया एक रत्ती जे छै बुढ़िया तोरे जकाँ छै गे कथी तोरा दुनू के होइत रहै छौ बाप रे बाप दूरा पर सब गेलै हन ओनाही कहिला की जे फुलचनमा जे ये एतऽ छियै ललमुनिया चाची हमरा अहाँके गारि दुनू पड़ैया, पुतहु हमर कांड फाटि जेतै दुनू पुतहु सार भैंसा नहाय जैसे ढही लड़ल छै कथी तोरा हमर दुनू के होइ किछो छौ नहि लड़ छै, हम सुतल छलियै अखनी तऽ ई गारि माँ, पड़ै एना। हम कहि देलहुँ हम कथी सुतल रहतै कथी सुतल रहतै सब दिन सुतल रहतै हम नौकर जकाँ कर कर के देबै भोर साँझ तीन टाइम अगाड़ी मे के दीपनी के खाय लए एकर से कमबै छै हमर से गमबै छै हमर से नहि कमबै छै तू जे एना बोलि रहल छी बारे बुझै छै लाज लिहाज होइ छै आँय? कथी के लाज जहाज गे रुक भाई डाही तू बात केना समझ छी बड़की के जैसे घरवाला खटै छै जते मिल मिलावट करबै तते आगे तरक्की होइ छै आ झोपड़ी चुप पहिले झोपड़ी के घर छै आ जे छै से बड़का मे जते मिल कर रहबी तते पैसा देतै तऽ घर के कोठा के बनि जेतौ कोनो पैसा उसा नहि मिले वाला छै ई बहुत 420 यऽ सब पैसा के राखै यऽ कहिया घर बना के देबो फाटि के लै लए ई सएटा पैसा गदिया गदिया के तोरा रखै छै पागल दिमाग छौ ओकरा अखन जे छै से नौकरी लगबे केलै हन हाल फिलहाल में 40-50 हजार वेतन छै आ तोहर घरवाला 200-400 देहाड़ी करै छै, 40-50 हजार कहै छै महारानी 1 लाख के नौकरी लागने छै हमर से चुप हैं? हम माय छियौ हम जानै छियै तू कुछ नहि जानबी से हम नहि जानै छियै। अगर एक बेर बजबी अगर घर में नहि काम पार लगै छौ तऽ तू हमरा संगे संगे चल खेत खरिहान में आ दूरा दरवाजा पर सबटा काम अच्छा करी तऽ घर में की आइ करतै? सब लूटि लेला यार घरमे? हम कहि देलहुँ आइ हम घर वाला के फोन करै छी बेटा कनिया के सुनू ने हाँ। एना जे झगड़ा करबै तऽ अहाँ तऽ बड़ हम छियै ने झगड़ा करै छी जाइ छी हम किछो कहै लए ओकरा अहाँ बड़ छियै ने जते बड़ रहै छै ने तऽ जते छोट कनि बजबो करै छै तऽ एगो बात के लते कऽ के चलै छोट छै है हम ई सब उ हमरा दूटा बात कहतै हम सब कथी फुसुर फुसुर करै छियै आइ हम नहि मानब आ नहि खेत में करब नहि घर में करब हमहूँ सुतल रहब माथा 24 पर नुआ घंटा ले जाइ जो ने कोन कथी बाई लए नुआ लेबै आब नुआ तुआ कुछो नहि चलि लेबै जाना। बुझलियै नौकर आनि लेबै ओते हमर घरवाला कमबै छै अच्छा हाँ। आब ई करू एना हम अपन हमर सएह नहि कमबै छै ने देखै छियै हमर सएह केना नहि कमबै छै आ केना नहि हमर अपन पेट भरै छै माता केना हम घुमै? अलग हेबै ई महारानी संगे हम नहि रहबै नहि अहाँ संगे रहब चाहै छियै अलग हो, मुँह पर की जबर मुँह के कहुना नक्शा अलग हो अलग हो हम चाहै मुँह के छियै नक्शा हम झाड़ि देब एकरा तखन अलग भीड़ क्या के करू? रहब। मुँह के नकवासा बिगाड़बै एकरा अलग क्या करो कनिया भिनसर से सब काम कैलू हन जाओ देखै कनि छी। आराम करू ग हम तर आराम तरकारी आर देख गाड़ी लए के अहाँके यऽ हमरा गाड़ी लए के नहि छै चलू ओतऽ बैठू ओतऽ बैठू खाय लए बनबू देखिए बुझलियै हमरा से लड़बी तू हमरा से लड़बी हमरा से लड़बी कथी ले कथी ले कथी ले कथी ले कोन सार पैसा हो दैबा हो दैबा आ छोड़ब ने आ छोड़ब ने आ छोटा कल न चुराई भाई राही सब बन कथी भाई राही सब अहाँ कने छोड़ब अहाँ बहुत पैसा पैसा करैत रहै छियै ने पैसा पैसा करैत रहै छियै मारे छै कहीं मिया हमरा मारबै बाप रे बाप आ लोग के देब हम आ तब ने गई गई मार देलकै मार देलकै मौगी के मार देलकै हँ गई हँ गई हमरा हमरा सार पैसा छै लगै छै घर करना डरै छै दुनू के आइ छोड़ब ने देखी सब मौगी मुसा सब देख रहल छौ हमरे घर वाला तोरा सब चीज आनि के देबो बड़की- बड़का सुनिया गए एको तोरा लाश- काल्हि ओखना बाजार गेलियै तऽ साड़ी आनि के देलियै साड़ी लए कऽ देली के कर कमैला छै के कर हमर से कमबै नहि छै अगर घर में आँय? कोन कमबै छै घर में अहाँके से कमबै अछि की? आ घर जाओ तो घर घर जाओ, घर जाओ, सब घर जाओ, अहाँ बाहर जाओ, केकरो नहीं दे कुछो करो। हाँ, हम बाहर जाइ छो काम करे, हम जाइ छो माल जाल के देखे ले। आ जाओ ये कन्या, जाओ जाइ जाओ छी, हम घरे से फोन जाओ तो, करबै, कहबै जाओ। एको टका घर में आ जाओ, नहि खाना करबै बना। काम हाँ, छै। नहीं दिया, नहीं दिया। खाइया हाँ, खाबै, देखै छियै, खाना नहि खाइ छियै। खाइया तू। हाँ, देखै छियै, खाना नहि खाइ छियै। लाज लिहाज नहि होइ छौ भीख मंगा के बेटी बाप खौ की कथी कहिने? लाज लिहाज हेतै? जल्दी खाना बना, हम आबै छी। नौकर छियै हम, अहाँके नौकर छियै हम। खाना जाउ, जाउ। तोहर के हम राखि देखियौ देबौ, खाना जादा बनबै मे बनी केहन लागै छै। देखियौ, बनबै देखियौ। हाँ, खाना बनाइए। हाँ, करू। लाज रे झिझकर कन्या के बाबा लग कन्या गे। नीक लगतो जकरा दू घर में दू दू का पुतोह छै, सास बने छै खाय ले। तऽ बड़की के पॉलिश लगबै छियै ने, तऽ अहाँ बना बना कऽ दियौ खाय लए मास्टर एको जे छै से कथी लाज करै छै। आबै छौ माल जाल के देख कऽ जल्दी माल जाल के नहि एतऽ बनबू, हमहूँ जाइ छियै सुतै लए। आइ दिलचम भेटै छै तऽ देखा दै छियै। हमर पैसा लऽ लेने है आ घर में घुसा। सुनू सुनू। हाँ। मुँह चोरा कऽ जे भगै छी से जखन लेने रहियै पैसा तखन ने मुँह चोरा कऽ भागल रहियै। ए यौ, कोनो काम काज से जाय लागै छियै तऽ टोकै के आदत कोन भए गेल अहाँके? एगो चीज सुनू, जखन लै के रहै पैसा तखन की कहै छै, भाई के बियाह रहै तऽ गेलहुँ पैर पकड़ै लए, राति दिन हमरा दुहार पर की कहै छै धरखनिया देने आ रही। पैरे दुनिया पकड़लहुँ देने तऽ रही। पैसे ने देलियै। कथी पैर पकड़लियौ अहाँके तऽ अहाँ हाँ। पैसे ने देलियै हमरा? सोना पैसा- चानी थोड़े दे देलियै। सोना चानी देब तहन अहाँ हमरा देब? लाज नहि होइया बोए पैसा, पैसा, हरदम पैसे केना के- कहीं मोछ लगा अहाँ घूमै छियै? घूमै छियै, मोछ के आँय? कनि छोट से कए लेबै अहाँ पहिले कहू खातिर। ने, नहि? तब तऽ लाज हेतै। शरम नहि होइया एको रति? पतित कहाँ के रहितन, नहि? पैसा मांगे छै बेशरम पैसा लोक कहाँ कोनो के जे रहितन? रहू सगुन बना के आँय? कोनो चीज लाबै ले तऽ यही दिल से ने सुनू, पैसा लिअ, पैसा अच्छा, दिअ हमर। एना एना पैसा लिअ तऽ दिअ ने, नहि टोकब। हमर बात खराब लगैया, बड़ लाज लगैया तऽ लोक पैसा सुनैया तऽ। बाँटै छै आँय? गाममे। हमर पैसा ला चुपचाप, से कहि दै छी। हम ओतेक नहि जानै छियै राम कहाँ मार महिला गई हे पैसा लाऊ, हे पैसा लाऊ, हरदम पैसे पैसा। कोनो काज करे जाइ छी, हमरा दरवाजा पर कतौ मिलती है तब ने ई रास्ता में कहै छै पैसा लाबू। दै कला में एन्हर माहे घूमल रहियै आ अथी लै कला में आ दै कला में एम्हर माहे घूमि गेलियै। एम्हर में रास्ता छै तऽ नहि जेबै? माहे रास्ता छै, नहि जेबै। लाज हेबे ने करै छै, शरम हेबे ने लाज करै छै, नहि छै। एको रति विचार हेबे ए, ने करै छै। लाज विचार नहि आँय? उपटू हमरा। उपटब नहि, सबटा लाज उपटब विचार करत, नहि अहाँके उपटू। खानदाने ओहने है। हाँ, हमर बुझलियै ने? खानदान ओहने छै तऽ हाँ, किया मांगै अहाँके छियै? खानदाने तऽ मांगब नहि नहि। मांगू। आँय, हमर लेली किया? किया लेली? हम लेलू या पचेब लेलू। हमर उ जे फेकना काका के पचा लेलियै पैसा से ए, नहि ना चलत। पचतै, जे लड़ाई बुझलियै करतै ने? पचा देबै। अच्छा, जे लड़ाई करतै ओकरा पचा देबै। लड़ाई रास्ता पे मुखिया लड़ाई करै छै। सरपंच के बजबै छी। बजाबू बुझलियै ने। ने? साइन एते गोरे करबै के लए छी, लेलियै तऽ ओकरा एडिया निशान खिया के देने देलियै। छी। अगर मुँह तुरंत दए दियै। अहाँके कहला से, अहाँके कहला से, अहाँ जे कहबै से होतै कि हम जे कहबै से हेतै? हमर पैसा लाउ। हर आइ हम घर पर मार अबै महिला छी। रास्ता पे आँय? फेंक देलका सगुन ओ, बनतै हमर। लाज लागै छै। सगुन बनैया तऽ हमर दऽ दिअ ने। नहि सगुन बनि जायत, सगुन बन- अनकर सगुन नहि बनेबै तऽ सातो जिंदगी में भोरे भोर अपन चाय सगुन पी के चले बनत। सगुन बना बुझलियै के ने? ई बीच में हे दिन जब पैसा लाऊ, कहाँ हे पैसा लाऊ, के मार महिला आँय? तब तो टोक दै छै। मोर महिला जखन पाइ लेबही एकरे तखन टा हम रहियै, पैसा पुरुष छै। रहियै, जेंट्स रहियै, अखन मोर महिला भऽ पैसा गेलियै। वाली। लाज कहाँ रे बाप, कोन हमरा जे छै से खरम जादनी हमर पुतहु सब आबि गेलै से। हाँ, की भेलै? किया बड़बड़ाइ जाइ छथिन हैं? केना ने बड़बड़ेबै, की कहिहन? हाँ। हमरा घर के कहै छै अपन घर घटी आ पर घर हंसी। भैया, हिनको घर में बेटी पुतहु सब छै, लेकिन हमरा सनक पुतहु कहै छै हे दाता दिनकर सबके बेटा पुतहु दिअ, लेकिन हमरा सनक बेटा पुतहु की केकरो भेलै? नहि हम दिअ। सब तऽ किछु नहि बुझलियै हैं अखन तक। की करै छनि हिनका संगे? दूगो बेटा छै, दूगो पुतोह भेलै। हाँ। आँय, छोटकी के घरवाला नहि कमाइ छै आ बड़का के कनि कमाए लगलै, हिनका आरके प्यार दुआ से नौकरी भऽ गेलै तऽ कनि दू पैसा आबऽ लगलै तऽ बड़की मौगी जेहन छियै हाँ। से लौत भऽ कऽ रहै छै, कोनो नहि ओते अपन घरके कामो काज करै छै आ ओते नहि मुँह लग- हमर छोटकी जे छै, लगै छै कोन खानदानके छै कोन खानदानके नहि, कखनो फुटली नजर नहि बड़की मौगीके देखऽ चाहै छै हे आ हम भगवान, बाजै छियै हे तऽ हमरो भगवान। नहि देखऽ चाहै छै। अरे, दया धर्मक नामके कोनो चीज नहि, नहि। घरक इज्जतके कोनो ख्याल नहि। आँय, ई तऽ एहन व्यवस्था तऽ नहि रहनि हिनका पहिने, एना किया माथा उलटि गेलै ओकर? एना भेलै हँ। हाँ। हमरा लगैया जे जे कोनो मौगी आर जे छै नजर लगा देलखिन या कोइ जे छै से जाकऽ सिखा पढ़ा देलखिन नहि, मौगी बात के। तऽ छै, एगो दूगो मौगी लुबरा सेहो छै। हमरो घरमे ई सब जे छै से बात उठलै हँ, बुझलखिन ने? कना फूसी होइत रहै छै। हम कखनो के जे छै तरंगलहुँ बजलहुँ। आब जनानी जकाँ तऽ गारि नहि पढ़बै हम ओना अहाँके एकदम जे पूरा खुल्लम हम खुल्ला पता लगाबै छी, अगर जे मौगी जे मनसा हमरा अंगना घर जाइत हेतै आ जे हमरा पुतोह के चाहे तकरा हम टी पार के ठीक करबै, झोटा पर के पट्टा निकालि हे देबै। अपन छोड़बै बेइज्जती नहि। कथी लए करेथिन? आरामसँ बुझा दियाथिन, नहि तऽ हमरो सबके कहिए देलखिन आ दू चारि गो जर जनाना कहथिन आ तहन ओकरा बुझायल जेतै जे ई लुबरपन छोड़ू। अहाँके पैसा भेटैया की भेटैया लुबरपन इएह केने? इएह अपना कनिया के भेज देथिन हमरा अंगना आ कनि समझा बुझा देतै। असगर आ हम- नहि तऽ बढ़िआँ से थकुचि देबै। कहै छै आ नहि गेलियै हन। देखियौ की कहै छै नहि कहै छै से। कनिया, कनिया ये। ये नेपाल वाली कनिया देखियौ सुनबो ने करै छै। हाँ बोलू काकी। आँय, एतेक अहाँके चिल्ला चिल्ला कऽ हल्ला करै छी तऽ घरमे अहाँ की करैत रहै छियै से कहू ने। की आ करबै? काकियो नहि छथि, उ कतऽ गेलखिन? दुख का बात ककरा कहबै, दिमाग भोर से हैंग भए गेल छै, एते कपार की भऽ दुखाइया गेल? हमरा जे की बैसू। कहब। कथी की भऽ गेल? सब एकटा बात अहाँ सब तऽ बुझै छियै ने काकी। हाँ, हमर कहू घरवला अखनी कहिया बियाह कए के एलै आ गेलै जे आइ 7 बरस भेलै विदेश गेला। 7 बरस भेलै। अखनी 50,000 से शुरू केलकै, 1 लाख टका महीना कमबै छै। हमरा 8-10 हजार टका दए दै छै महीनाके आ जम्मे घरमे पठा दै छै, पठा दै छै ने। अहूँ सब ने देखै छियै। जतही घर वाला पर घरे चलै छै तऽ सब बुझै माँ छै, से जाइ कहू छै पहिले। नहि, माँ जाइ छै, उठा कऽ आनै छै बैंक से पैसा, सब चीज करै छै। आँय, एहिटा हमर जे छै दियर कोनो काम करै छै? भरि दिना दारू पी कऽ ताश खेलैत रहै हँ, छै। उ तऽ किछु नहि आँय? करै छथिन। आ ओकर हँ। घरवाली एक रत्ती खाना बना लै छै, एक रत्ती भनसा कए लै छै तऽ हमरा पर एकदम खम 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 करतै। हम जखनी अलग भए जाइए तऽ सबके मुँह बंद भए जेतै ने। भैया जेतै ई पाँचो उंगली जे मुँह में जाइ छै जेतै अखनी? से केना जेतै से सएह पहिले। तऽ कहू ने। एहन काम कैला करऽ वाला कैला कऽ देबै से नहि, कहू आब पहिले। अलग भए जेबै। आइ हमरा एकदम हमरा से उठा पटक लड़ाइ केलकै यऽ। हम कहि देलियै फोन कए कऽ ओकरा, कहलियै, कहलियै, कहलकै कि ठीक छै हम आबै छियै, ई 2 महीनाके बादमे आबै छियै। अहाँ अलगे रहबै तऽ हम अलगे किया, अहाँ ओतऽ रहैये नहि देब अहाँके, हम बाजारेमे हँ, सबसँ राखबै। नीक हैत हम बुझलियै बाजारेमे ने? रहबै। जतै की कहै छै ओ छथि ने, हँ। ओतै लेने जेता ने तऽ सबसँ नीक रहत। नहि, ओतै बुझलियै? हमरा छै बाजारमे सुति सुति कऽ खेबै तबो हमरा पुगतै। हँ। तऽ सुति सुति कऽ खा नहि होइ छौ? के मना होइए, करै छौ? देखियौ। आँय, आगि लगनिया कहीं के हमरा घरे नहि घरे कहू आगि लगबै लगनिया। छियै। पड़ै छी। कथी हम आगि लगा देलियै अहाँके? नीक बात कहै छै, नीक बात कहै छै। अपन घरमे सम्हालू के ने अपन बेटा पुतौह के। हमरा घर में सम्हारल छै अहाँ जे बेटा तू जो पुतोह के अपन कहै काम छियै, कर, बुझलियै ने? तू बड़ी बस मुँह छोटी अनपढ़ बात छी। सुनू हाँ? कनिया, कथी बड़ी काम मुँह करै छोटी छियै? बात जे ई बाजै छै, हाँ। ई जे हमरा कहै छै तऽ हमर घर सम्हारले छै, अहाँ जकाँ कहाँ कोइ पटकम पटका करै छै? पटकन से कहू ने पटका पहिले। आब ओहि दिना हड्डी ने तोड़लियै, आइ कबड्डी खेलबो हड्डी के तोड़ि कऽ। हमरा बुझलिही? हमरा तोड़बिही तऽ हम अहिना करै बढ़िआँ से छै, तोड़ अहिना देबौ। अहिना घर करै से छै। चलतौ, अहिना करै छै। बाहर नहि चलतौ, कथी बुझलही? घरे चलतै बाहर चलतै? हाँ, जे ओकरा आँय? तोड़ै लोक छी, के बात पर जे सासके रहै छियै ने, तोड़बिही। बहुत लोग देत 2 दिना खाय लए, पौरा देत खाय लए। देखै बुझलियै? खाय लए किया देबै? ओकरा भगवान अपने सुनै देने छै? छथिन। भगवान अपने हम देने किया जौन अपना तोरा बेटा पुतोह के कहने देखऽ से ने। मुँह पर एना एना करै छी। निकाल, ठीक आँय? निकाल बा, आँय, हमर कहू घर पहिले। छियै, हमर दुआर छियै, हाँ, जो हमर घर निकाल। दुआर छियै। कथी रे पकैबो? तोरा धिपले देबो सब ले, हम अपना असगरे पकायब, असगर हमरा खायब। हमरा ओते बुझलियै? असगरे खेतै, हाँ, तऽ असगरे असगरे। खैबै, हम एते खाइए कि एतने अच्छा, खाइए? एते तू खाइए हमर कि के एते छी? खाइए? आ तू घरके हमर के पंचायती छी? करै लेलियै? तू हमर के जाइ छियौ, लेकिन एहन मुँह ठर्रा दै छी, जो ने, जो ने, जो ने, जो ने। देखै छी? आग लगनिया बजर खसबी। मुँह मुँह कान नहि छै तऽ अहाँके मुँह कान बड़ा केहन नीक बेचारा यऽ। कते आँय? स्वभाव से एलै, बजलै स्वभाव हमरा छै। से। बाप रे बाप, आगि लगनिया सब नटिनिया? नीके लागत आ हमरा आरके नीक आब छियै। तोरा देखिए, आब सीधा क्या करब नटिनिया, तू असगरे हमरा? रह। हमरा? असगरे देखिए, जो असगरे? रोटी खाइ छी, 5-5 टा धकलैत रहै छी। अच्छा। तऽ आब देखिए भुखले रहिए, 4 दिन से भूखल रहबी ने तऽ अपने थाकि 4 जाइ दिन छी। के भूखल तू राखबी हमरा? देखी ने, बहुत दिया आना दिना आना देखी, करि के दिया बात दिना करे, आब देखी। नीक से तोरा मसाला लगेबो। आ तोरी के बहुत जनाना की नहि के बुझल छै कहै अपना। छै? है सुनो, की ई कहै जे छै सभक अंगने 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 जाइ छथिन, हिनका कोनो काज राज नहि रहै छनि। हैं? देखियौ, हमरे उल्टे कहै छथिन जे अंगने अंगने जाइ छथिन, कोनो काज राज नहि रहै छनि। एगो चीज कहत, काम काज हमरा नहि छै तऽ हमर काज ई कऽ दै छथिन, से कहत पहिले। देखो, आँय? तमसाबोथ नहि, जे चर्चा होइ छै तऽ चर्चामे बुझलियनि जे एगो दूगो हिनकर उलाउ चुलाउ करै वला छै, सबटा जे छै भरि गाँव उलाउए चुलाउ कहै छथिन जे हिनका कोनो सबटा- काजे नहि छै। भोर उठलै तऽ तों ओहि अंगनामे फुसला कहला से ओहि नहि अंगनामे होइ छै। फुसला। सुनत पहिले। हाँ। अभी की कहै छै, कते दिन से ओ नेपाल वाली कनिया जे छै, हाँ। बुझलखिन, ओकर घरवला जे विदेश में रहै छै ने, जोखना बौआ, कते दिन से कहै छलै जे कैला नहि अबै छथिन। हमरा तऽ अपना घर से फुर्सत नहि है आ दोसर घर में हम की करै लए झाँकै लए जेबै से पहिले कहू। तऽ ओहि गेलियै हन बेचारी के, ओकरा देखै छियै अथी बड़की दियादनी से मारि, अथी छोटकी दियादनी से झगड़ा लड़ाइ भेलै हन, बुझलखिन, किया तऽ ओ तऽ कमाइ छै। अखन जे ओकर घरवला नहि कुछ दौ नहि करौ तऽ पाँचो अंगुरी मुँहमे जेतै सबके। आँय? अच्छा, ई तऽ छोड़ो तऽ पूरा बात। समाजे लोक हम ई सुनत, बुझै- से हाँ। जे कहलियै हन ताहि खातिर ओ छोटकी आबि कऽ हमरा एक सए बात कहलक। हमरा कहैया चलि जाउ, पंचायती नहि करू, अपना घरमे पंचायती करू गऽ, हमरा घरमे नहि पंचायती करू। एगो चीज कहत, इएह जे कतहु जेथिन, पुरुषे छथिन, मर्दे छथिन, आ कोइ जे कहतनि जे भाय हो हमरा एना एना भेल है, तऽ कहथिन कि नहि कहथिन? ठीक छै, ई आँय? कार्य जाइ हम छथिन। कथी खराब कऽ हम देलियै हम जे ई ई हमरा हम कहै हम ई छथिन? बात से कहै कहत छियै, ने सुनो तऽ एना ने, थोड़ी होइ आँय, छै। हम आँय? खराब नहि कहलियै ने, लेकिन अपने मुँह से वही छथिन ने जे हमरे बेइज्जत भए गेल, हमरे उलाउ चुलाउ केलक। बेइज्जत तऽ करबे केलक, भेलै तऽ ने। बजेने छलै है तहन सुनो, ने गेलियै, हम तऽ बेसी अपने मने गेलियै हन। बेसी रसगुल्लो जे छै खेलासँ अपच भऽ जाइ छै ने, अपच भऽ गेलै ने हिनका, अपने अपच भऽ गेलनि। जा बुझलखिन ताहिमे ने? अपच के की भेलै से, ओ जे हमरा बेइज्जती केलकै कि ने, तऽ हाँ। ओकरो करै वाला ठाढ़ भऽ जेतै। कहै छियनि हिनका जे कतहु आब जाउथ ने तऽ एगो दूगो के संगमे लए लो तऽ बुझतै ने जे ई बुझबै लए नीक बात जाइ छथिन कि केना फूसी करै लए जाइ छथिन, तऽ लोकके तहन ई हेतै जे नहि भाय दोसरमे जे छै से नीके बात तऽ से कहै छै, आदमी हमरा सिखबै बजेबे नहि छै। करौ, हम नहि जेबै। जब बड्ड खराब लगै छै हिनका सबके तऽ कहथुन हमरा कियो नहि बजायत, हम नहि जेबै ककरो घरे। आब हम ठेकेदारी लेने फिर हो लेकिन फल्लाँ हाँ। हे ओकरा नहि हाँ, बजाबऽ। तऽ ठेकेदारी नहि लेथिन, एना हाँ। एना करै छथि हाँ। तऽ बाजल नहि करत एहन बात, उचित वक्ता नहि बोल थोड़े बनत। बजेबै। बुझलखिन? की कहबो माय, ई भैडाई जे छौ ने हमर जेठानी, एक रत्ती नहि काम करै छै, सब काम काज हमरे करबै छै, आ बुढ़ियो ओकरे साइड लैत रहै छै। हम नहि रहबो बुझली। हम कहलियै हँ, कहलियै हम भीनमे रहबै, कहै छै तोहर सएह नहि कमबै छौ। ई राड़ीके भैडाईके तऽ छोड़बै ने, पहिले हड्डी तोड़ि देबै एगो जेठानीके, आ तकर बाद हम भीन हेबै। बजर खसबीके बाप दादा नौकर। केकर हड्डी तोड़बी? हैं? कथी छियै? केकर फोन? किया फोन? केकरा से तू फोन करै छी? तोहर माय से गप करी? तोहर माय हमर घर के मलकन छै। हमर तोहर घर के मलकन छै तऽ तू की करबी? हैं? तू कथी कहै छी? हमरा गारि कथी पड़ै छै तू? गारि नहि देबौ। छी तू भैडाई, राड़ी छी तू। भैडाई छी हैं? गाली गाली दैते रहै छौ, दैते रहै छौ, कथी छी? भैडाई, रुक तू। हमरा से लगबी? हैं? गारि पड़बी सुनै छौ? हमरा? गारि ककरा हाथ लगेली? ककरा हाथ लगेली? कथी छी, हैं? कथी छी? बाप दादा के मुंह में हेक देलियौ रे तोरा। कथी एना एना करै छी? बाप दादा का? बाप दादा का तू? हमर बाप दादा गारि पड़बी तू? हमर माय गार्जियन नहि छै तऽ के छी? तू छी हमर गार्जियन? हाँ, तू खियाबै हम छी? छी, हमर घर वाला कमा के दै छौ। ए, हम छियै गै माय। ले ले, और लड़बी हमरा से? लड़ तऽ। अगर सरहिनिया तोरा हम ने पटक पटक के मार लियो, तोरा हम पटक पटक ले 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 ले। मुँह के दबाओ, मुँह के दबाओ, मुँह के दबाओ, मुँह के बना का हमरा से लड़बी? कथी करबी? कथी करै, कथी करै छी? बुढ़िया तोरा ले। देखा देखा गे गे भैया कटनी से गे, आँय? ई कथी भऽ रहल छै अंगना में गे? सार भैंसा नहीं जे तू लड़ छी। बड़ा साइड लै छियै, बड़ा साइड लै छियै ने। केकरा देखी तऽ गे बड़की नहि छोड़बै एकरा हम। ई मौगी सब हमरा मोन होइया कि कथी सब तोरा कथी भेलौ गे? आँय? उमसा चढ़लौ हन, भरि भरि थारी खाइ छी से गाड़ी में चढ़ि गेलौ। हमरा मारै छियै, जा ना दियौ ने एकरा हम। देख देख देख, अरे बाप, की बात होतै? छोड़बो ना। कन्ना चलते हमरा घर में। आग लगा दियौ बता। बाप रे बाप। हमरा बड़की हमरा से लगबी काटि देबौ। हमरा छोड़ देबो, हम छोड़ देबो। पहिले ओकरा भाई ओकरा बाप रे बाप, देखो देखो, हमरा घर में की भऽ जेतै की नहि। की भऽ जेतै? चुप जा नहि तऽ आइ खून भऽ जेतै घर में। दुनू के खून। शांत रह। हमरा किछो नहि केलियै, अपन माय गारि पड़ैत रहे। ओतऽ कहै छै माय गारि पड़ै छै। शांत रह। माय के फोन करैत रहे आ हमरा गारि पड़ैत रहे। माय के कहैत रहे कि भाई डाही गए। हम रानी छी। तू माँ हमर मालिक बनबी, हमर गार्जियन बनबी। हमर माय एक हमरा घर में मलकन चुप, चुप। मलकन बनतै। चुप भैया, बनतै, कथी चुपबै? कहलियौ कि आब हम बेटा के दुनू के बोलबै छियै आ नहि तऽ हेतै। ककरो बोलन तऽ आब देख कऽ दुइ ये हेतै। छौड़ा चकठवा आइ 2 दिन भेलै हना गेलै हना जे आइ फुआ कोन सा खैता। आइए हम हम गार्जियन छियै, हम गार्जियन छियै। बुझलियै? के लिए ने बड़की हाँ। बड़की पहिले सुन। हाँ, हम गार्जियन छियै घर के। गार्जियन बना दै कथी गार्जियन बना दै छियै? आब जे छै से बड़को के फोन करै छै आ तोरो सै के जे छै से हमरा ककरो जरूरी आब नहि दूगो छै। लोग के बैठा हम कऽ अलग हेबै। हम भैडाई संगे नहि रहबै। रानी तोरा संगे हम नहि रहबो। भैडाई तोड़ के रख देबो, तोड़ के रख देबो। कथी लाज शरम होय? कथी तोड़ के रखो? बाप रे कथी तोड़ के रखो? दैबा हो दैबा, मार देलक गे भाई कटनी गए गए रानी गए, मार देलकै। हम दैब, हम दैब। बाप रे बाप, केहन खराब जात रही छै से। आब नहि रखबै। मार देलकै गे दाइ, गे दाइ, गे डार हमरा तोड़ गई मार डर सीधा सब सब घर में कुल खेला अहें करै छियै, अहें करै छियै। कटनी तू डर सीधा भऽ गेलौ। सीधा भऽ गेलौ। ओकरा छोड़ना के, ओकरा छोड़ना के मारि देलकै बुढ़िया। तोड़े वाला छै। मार दो। छोड़ना के बुढ़िया। आइ तोड़ के रख दै छौ गे भाई कटनी के। कते गो पहलवान छोड़ यऽ दियौ माँ, छोड़ दियौ। कते गो यऽ? बता भए गेल, छोड़ दियौ। माई जागे माई। छोड़ दियौ। दुनू टा मिलके आ दुनू के जेल में के भर्ती करबो। बड़की।